नमस्कार मिथिला, जय जय मिथिला पर समस्त मिथिलावासी को स्वागत है और सबके चौरचनक हार्दिक शुभकामना। जे वीडियो ये एहिमे चौरचनक पाबनि के छी, देख सकै छी जे सुबह से तैयारी भऽ रहल छै, पुरुकिया बनि रहल छै और देखियौ केना डिजाइन देल जाइ छै पुरुकिया के। फेर एहिमे पूरी सेहो बेला रहल यऽ और संगे पूरा जे छै से चौरचनक तैयारी भऽ रहल छै। अपना मिथिलाञ्चलमे चौरचनके एकटा अलग महत्व छै और चौरचन पाबनिमे हमसब मतलब चाँदके पूजा कयल जाइ छै। तऽ देखियौ एकरा पुरुकिया कहै छियै और ई बनिकऽ तैयारी भऽ रहल छै पूरा। और ई अनरसा भेल, तकर बाद पुरुकिया सब तलि रहल छै पूरा जोर शोरसँ जे छै से एम्हर पूरियो बनिकऽ तैयार यऽ। मिथिलाञ्चलमे कई सारा त्यौहार होइ छै जाहिमे चौरचन पाबनिके एकटा अलग रङ्ग छै, तऽ सब पूरा जोर शोरसँ जे छै तैयारीमे। चौरचन पाबनिके जहाँ तक बात करी तऽ एहिमे जते भी जे पकवान पूरी सब जे बनै छै ओ अहाँके सब अपन हाथसँ बनाबै छथि। एहिमे देखैत हेबै कि महिलागण जते भी छथिन सब जे छै से अपन हाथसँ ई सारा पकवान बनाबै छथिन और ई साँझमे जे छै भगवानके भोग लगतै, पूरा अङ्गनामे सजायल जाइ छै। ओहिमे रहै छै मतलब दही रहत, फल फूल रहै छै, ओकर बाद जते भी हाथसँ पकवान बनायल रहै छै ओ पूरा सजायल रहै छै। पहिले अङ्गनामे ओकरा नीपके अर्पण रहै छै और अर्पणके बाद सबटा सामान सजायल, फेर जे छै से पुरोहित मतलब सेहो रहै छथिन, ओ पूजा कराबै छथिन। तऽ ई सारा अहाँके देखैके भेटत। तऽ एक तरहसँ कहियौ कि ई त्यौहार जे छै से एकटा अनुपम छै। ओना मानल जाइ छै जे ई त्यौहारमे चन्द्रमाके ई सबटा अपन हाथसँ बनायल पकवानके पूरा जे छै से ओ चढ़ायल जाइ छै तऽ ज्यादा शुभ होइ छै। तऽ देखियौ तैयारी शुरू भऽ गेलै, साँझके टाइम छै, पूरा पाते पर छोड़ि दियौ, पूरा पात हुनके निमित्ते पूजा भऽ रहल छै। पूजाके आनन्द लिअ। हँ, आब हाथमे जल अथी अक्षत ले आब लिअ, आब हुनकर पूजा करबै। जते पूजा आगेमे करब, आगेमे करब पूजा। पात बिचलामे दियौ ने, पात नमहर इहो दऽ छै, बड़का टा पात। अक्षत लऽ लेलहुँ। नामा रोहिणी सहित भाद्र भाद्र शुक्ल शुक्ल चतुर्थी चंद्र चतुर्थी यहा गच्छ यह तिष्ठेत्वाद्य ओहि पर दियौ, यह तिष्ठेत्वाद्य पाते पर करू, एहि पात पर पूजा करू। ओतऽ छै क्षीरोदार्णव क्षीरोदार्णव संभव संभव गृहानार्घ गृहानार्घ शशांक शशांक मेकं मेकं रोहिण्या रोहिण्या सहित सहित प्रभो प्रभो क्षीरोदार्णव क्षीरोदार्णव संभूत संभूत चंद्रलक्ष्मी सहोदरा चंद्रलक्ष्मी सहोदरा पीयूषधाम रोहिण्या पीयूषधाम रोहिण्या सहितो अर्घ सहितो अर्घ गृहान में दो दियौन जल उनका। अर्घाचमनी स्नानीय पुणाचमनियान पुणाचमनियान नमो नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः चतुर्थी चंद्राय नमः नमः। हाँ, आप चानन दियौन। इदमन लेपनम रोहिणी सहित चतुर्थी चंद्राय नमः चतुर्थी चंद्राय नमः। अक्षत इदमक्षतम भाद्र शुक्ल रोहिणी सहित चतुर्थी चंद्राय नमः। चतुर्थी चंद्राय नमः। आ उजरा फूल ले, उजरा फूल रंग छै ने, हे लिअ ना, हिनके देबनि, हाथमे रखने रहू, लऽ लिअ इहो सब फूल लिअ। आ उजरा फूल ओहि फूलके कहै छलै उजरा फूल, नहि अथी हम रखने रहू ने, हाथमे लऽ लिअ ने फूल हुनका। आब फूल चढ़ेबनि ने, कतेटा फूल छै जे कतऽ घुसिया। चलू ने, ओहो भऽ गेलखिन, उएह कमलो फूल उएह भऽ गेलखिन। चलू कहियौ। इदम पुष्पम इदम पुष्पम रोहिणी सहित रोहिणी सहित चतुर्थी चंद्राय चतुर्थी चंद्राय नमः नमः। रोहिणी भाद्र शुक्ल रोहिणी भाद्र चतुर्थी चंद्राय नमः चतुर्थी चंद्राय नमः। हाँ चलू, आप दुई लिया। इदम दुर्बादलम भाद्र शुक्ल रोहिणी सहित चतुर्थी चंद्राय नमः। चतुर्थी चंद्राय नमः। बेलपत्र लिया। एतानि बेलपत्राणि, एतानि बेलपत्राणि, खूब लिया। हाँ, पत्राणि नमः भाद्र, नमः भाद्र शुक्ल रोहिणी सहित, शुक्ल रोहिणी सहित चतुर्थी चंद्राय नमः, चतुर्थी चंद्राय नमः। हाँ, जल ल लिया अर्घा में। एतानि, एतानि गंध पुष्प, गंध पुष्प धूप दीप, धूप दीप तांबूल, तांबूल नानाविधि, नानाविध नैवेद्यानि नैवेद्यानि नमः नमः रोहिणी सहित, रोहिणी सहित भाद्र शुक्ल, भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः, चतुर्थी चंद्राय नमः। हाँ, जल आचमनियम नमः नमः रोहिणी सहित, रोहिणी सहित भाद्र शुक्ल भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः, चतुर्थी चंद्राय नमः। हाँ, एकटा फूल ल लिया। एक पुष्पांजलि, एक पुष्पांजलि नमो रोहिणी सहित, नमो रोहिणी सहित भाद्र शुक्ल, भाद्र शुक्ल चतुर्थी चंद्राय नमः, चतुर्थी चंद्राय नमः। सिंह प्रसन्न नमो दिव्य, नमो दिव्य शंख तुखाराभम, तुखाराभम क्षारो दार्णव संभव, क्षारो दार्णव संभव नमामि सचिनं भक्त्या, भक्त्या भक्त्या शंभोर मुकुट भूषणम, शंभो मुकुट भूषणम। हाँ, उठा कऽ पूजा लागल यावंतु समीर के उत्सर्ग करी। हाँ, उनका रख दियन। भव नमामि सचिनं भक्त्या शंभोर मुकुट भूषणम नमो दिव्य शंख तुखाराभम क्षार्णो दार्णव संभव नमामि सचिनं भक्त्या शंभोर मुकुट भूषणम नमो दिव्य शंख तुखाराभम क्षार्णो दार्णव संभव नमामि सचिनं भक्त्या शंभोर मुकुट भूषणम। नमः नमः सिंहाप्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदीत तव हे समन्तकः। रख दे, राखू। नमः, आब हम अपन पढ़ै छी, अहाँ अपन उठबैत रहू। नमः सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदि तव हे समन्तकः। ओम नमः सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदि तव हेत्य समन्तकः। नमः सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदि तव्येय समन्तकः। नमः सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदि तव्येय समन्तकः। नमः सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदि तव्येय समन्तकः। नमः सिंह प्रसेनमवधि ओम नमः सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः। भुइके मुँहे झपा जाइ छै, एहि भाग रहितै लाइट। सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदि तव्येय समन्तकः। ओम नमः सिंह प्रसेनमवधि सिंह ओम नमो नमः सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदि तव्येय समन्तकः। नमः सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमार नमः सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदि तव्येय समन्तकः। ओम सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः सुकुमारक मारोदि तव्येय समन्तकः। ओम सिंह प्रसेनमवधि सिंहो जामवताहतः। जाकी पार्वती पिता महादेवा जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता च पार्वती पिता महादेवा। एक दंत दया दंत चार भुजाधारी, एक दंत दया दंत चार भुजाधारी, माथे पे सिंदूर शोभे मूस की सवारी। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा माता च पार्वती पिता महादेवा। पान चढ़े फूल चढ़े और चढ़े मेवा, पान के चढ़े और चढ़े मेवा, मेवा, लड्डुअन के भोग लगे संत करे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता च पार्वती पिता महादेवा। अंधन को आँख देती कोढ़िन को काया, अंधन को आँख देती कोढ़िन को काया, बांझन को पुत्र देते निर्धन को माया। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता च पार्वती पिता महादेवा। सूर श्याम चरण आए सफल कीजे सेवा। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, दीनन की लाज रखो शंभु सुधिकारी, दीनन को लाज रखो शंभु सुधिकारी, कामना को पूर्ण करो जो बलिहारी। जय गणेश जय गणेश जय गणेश देवा, माता च पार्वती पिता महादेवा। ओम विघ्नेश्वराय वरदाय सुरप्रियाय लंबोदराय सकलाय जगद्धिताय नागाननाय सुतियज्ञ विभूषिताय गौरीसुताय गणनाथ नमो नमस्ते। चलो राखू। आ विसर्जन करबनि तखन उठेथिन ने यौ, भगवान हिनका सबके विसर्जन करबनि गिरह दिअ ने। गंजिए पर सबटा होइ छै। सबटा छै, भऽ गेलै, भऽ गेलै।